आइ हम गहूँमक आटासँ बनयवला बहुत ही टेस्टी नाश्ताके रेसिपी लऽ कऽ एलहुँ हँ। सबसँ पहिले एहिठाम हम पैनमे 2 चम्मच रखलियै सरसोके तेल, साथे कनिक जीरा। जीरा कनि लाल भेलाके बाद रखलहुँ हँ लहसुन, प्याज, साथे काटल वाला शिमला मिरचाइ। एहि सबके कनिक चलबिते भुजलाके बाद आधा चम्मच रखलियै नून, साथे हल्दी पाउडर, जीरा धनिया मिक्स कयल वाला पाउडर आ कनि मिरचाइके पाउडर राखि कऽ एतऽ हम उसनल आलू राखि लेलियै। आब एहिके कनि मिक्स कऽ दै छी जाहिसँ कि कनिक मेही भऽ जाय। एम्हर हम गहूँमक आटा सानि कऽ कनि नमहर साइजके रोटी बेल लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिमे हम आलूके स्टफिंग राखि लै छी। आब एहिके हम गोल कऽ कऽ रोल कऽ लै छी पहिले। आब हम एहिके 1-1 इंचके पीस काटि लै छी छोट छोट। आब एहिके हाथसँ कनि प्रेस कऽ कऽ हल्का शेप दऽ दै छी आ ताहिके बाद एहिके हम दबा देलहुँ हँ। आब एक एक कऽ एहिठाम हम राखि लेलियै तेलमे फ्राइ होबऽके लेल एकटा पैनमे। जब तक कि एक साइडसँ गोल्डन ब्राउन नहि भेलैए ताबे तक एहिके हम फ्राइ होबऽ देलहुँ हँ। ताहिके बाद दोसर साइडसँ पलटा लेलियै। दुनू साइडसँ जब ई गोल्डन ब्राउन भऽ कऽ फ्राइ भऽ चुकलैए ताहिके बाद एहिके हम निकाललहुँ हँ एकटा प्लेटमे। एहिके फ्राइ करैत काल गैसके फ्लेम एकदम मीडियम लो राखब आ दुनू साइडसँ गोल्डन ब्राउन भऽ कऽ फ्राइ होबऽ देबै तऽ ई एहने क्रिस्पी बनि कऽ तैयार होइ छै। देख सकै छी ई खाहूमे बहुत टेस्टी होइ छै आ एहिके अहाँ सॉस, चटनी किछोके साथमे सर्व कऽ सकै छी।